खेलत रहियै, धूपत रहियै, रोपत रहियै धान, आ मुखिया जी के खेती में कटलियै, देतै अधिक धान। बोल भैया रामे राम, रामे राम हो भाई। मौगी हमर कुटि के बगिया बनेतै, रामे राम हो सीताराम। मौगी हमर कुटि के बगिया बनेतै। 16 फटका। हाँ मालिक। रे अभी तक धान के बोझा लो के नहीं लो। मालिक। हाँ? की होते? रे हमरा बुझाए ओनिए से ओनिए पार करो की ना सब। मालिक, हियाँ से हम देखै छियै। देखै छी ना? हाँ। देखी कतऽ तक हो कोना खनियाल। चल। मालिक, नजारा देख आबे। बढ़िया से। आबे मालिक, हाँ। आबे है। रख, काट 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 काट। ठीक से रख, ठीक से। हाँ हाँ, गोलिया के रख, गोलिया के। और बोझा सब कहाँ है रे? हाँ? अब भिनसर उ भेटै मालिक, राति भऽ गेलै ने, तें दुआरे छोड़ि देलियै। क्या गोरा छी? 1 2 3 4 8 आदमी 5 मालिक। 6 7 8। 8 आदमी अरे मालिक। 7 गोरा के तू तो कहै छलही। आय? 7 गोरा है कौन कहै छलही? आ ई 8 गोरा केना पुरि गेलै? ए, एकटा ई एक्स्ट्रा चलेलै मालिक, कहलकै जे हमरा राखि लिअ भैया, तऽ राखि लेलियै। ओ मतलब इहो आयल हो ना? हाँ हाँ। अच्छा अच्छा, ठीक छो ठीक छो। अरे ई ककर बेटी है? मालिक, मंगरुआ के। ओ मंगरुआ के? हाँ हाँ, मंगरुआ के बेटी है, बुधनी कुमारी नाम भेलै एकर। अच्छा ठीक छै, तू सब आराम कर, आराम कर तू सब। धरबा तू एनिया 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 एनिया, बैठ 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 मालिक। कहलियो आए रे ई के है रे ई छोरी? मालिक, यहाँ बात किया बार बार अहाँ पूछ रहल छियै? नहीं नहीं नहीं, आँय? कहलियो परमानेंट एकरा राखे के एखन, अगर परमानेंट काम पर लै है, बुझल हे? वएह ने बिचला टोल वाला है मंगरुआ, तेकरे बेटी ना भेलै बुधनी। ओ, मंगरुआ के बेटी है ना? हाँ हाँ। लेकिन बड़ सुंदर है रे। हाँ, ई रहै छलै मामा के गांव, ओ। ओतऽ से आब चलि एलै, आब एतै पर रहै है। अच्छा अच्छा। बुझलियै? अरे एना कर, सबके तू छुट्टी कऽ दीही। हाँ। बुझला? और छोड़ के बजा के नहीं, बजा के नहीं, नहीं आए ने। ओ ओकरो बजा के लबी। ओ छोड़िए के खाली बजा के ला, आ अच्छा। सबके कह दी छुट्टी भऽ गेलै। ठीक है मालिक। चल जेते घर पर अपना, सवेर तक जेते अपन। सुनै जाय जाओ, अपने सब अपना अपना घर चल जाइयो, बुझलहुँ? आ भिनसर खिना हम सब आदमी के बोनि जोड़ि जाड़ि कऽ दऽ देब, बुझली? ठीक है। हमर सबके बोन के देतै? काल्हि भिनसर भेट जायत, आ हम आ बुधनी एतै रहबै, अहाँ सब जाउ जाउ। ठीक छै। ठीक है, चल चलू, चल। केहन बुधनी बात कहै छौ भैया, हम किया रहि जेबै? नहीं बुझल ही। अरे खेती के काम तऽ दिन भरि होइ है ना, आ ऊ चाहे हो तोरा परमानेंट राखी, खेत में नहीं काम होते तऽ घरो पर तोरा काम कथी देतौ। परमानेंट रखथिन? हमेशा काम करैत रह आ हमेशा पाइ अबैत रहतौ, से जोगार में छथुन मुखिया जी। ठीक छै भैया, तऽ हम जाइ छियै घर, आ माय से पूछबो तब हम काल्हि अयबो। तू बताइ छै गे, हमरा पर तोरा भरोसा नहीं हौ? हैं? भरोसा, लेकिन माय बाजे हमरा लगतौ भैया। कहली जे भैया काज करऽ दऽ, रखलियो कि नहीं रखलियो? आब तोरा जे किस्मत चमके वाला हो, किया नहीं बुझै छी? आँय, केकरो बजलकै हन? देखी, केकरो बजलकै हन? लेकिन इसमें तो भैया तोरा किया बजा रहलौ हन? भैया, लेकिन हमरा डर लागैया। कि हम छियै ने ओतऽ, हम साथे छियै। चल चल, आ किस्मत चमक जेतौ। मुखिया जी बड़ा दयालु लोक है, बुझलही? जे मांगबी पाइ कौड़ी से देतै। हेले, हाँ, हेले। मुखिया जी सबके भेज देलही ना? हाँ, सबके भेज देले, कहली जे काल्हि बिहान अहाँ सबके बोन हाँ, भेटत। हाँ, हाँ, हाँ। एनिया एनिया। बैठ इधर, बैठ। मालिक रुकू। की भेलू? हेलो। तोरा की भऽ गेलौ रे? My बोला छियो की बोला बाबू। हे तोरा की भेलौ रे? जा, एकरा की भेलै? की भेलौ? बाबू, हमर बाप फाड़ के मर गेलै। मरि गेलौ? छुट्टी दऽ दिअ ने, मर गेल हमरा। ओ जो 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 जो। आबै छियो। जो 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 जो। जाइ छी मालिक। ठीक है, जो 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 जो। मालिक। हाँ। कहले की हाँ। कुछ पैसा दिअ ना। पाइ अइहा भिनसर में लऽ जइहा, अखन जो, अखन बाबू के देखन पहिले। ठीक है मालिक, जाइ छी। जो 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 जो, जो। जल्दी टेम्पू धऽ लिहे। ढोरबा, तू की करै छियै तऽ? आँय? की करै कतऽ? अरे तोरा जाय के हो दलान पर जो ने दलान पर गाय दुहै के हो कना। ओ बिसरि गेल रही बात हम। कखन दुबी? अरे ठीक है, जाइ छी मालिक हम गाय दुहै ला। भैया रुको ना, हम चलबै। के तू कहाँ जेबी? तू तऽ मालिक ना रहबही। अब की काम देथुन की रुक। नहीं देथुन से बतिया लेबे ना। भैया तू हमरा छोड़ के नहीं जा। अरे रुक ना, ये बताइया के देखियो। जा दिना ओकरा गाय हम दुहै तऽ के टाइम। मालिक में परमानेंट छेबे छियै, खेत में से एलियै हन, आब जे छै घर पर इनका बथान में जे गाय सबके दूहबै सानी गुड़ा लगा दै छियै तब ने भरि राति खेतै। बतिया ना मालिक से, बस। बतिया ना। जो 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 जल्दी जो। दयालु छथुन मालिक, कोई दिक्कत नहीं होतो। हमरा पहचानै छी के छी? दबंग मुखिया, दबंग मुखिया, पूरा पंचायत जोतै छियै, पता हो ना तोरा? हमर गर्लफ्रेंड बनबिही तोरा रानी बना देबो, रानी, बुझले? नहीं मालिक, शायद अहाँ भूल रहल छी। अहाँके शायद ये पता यऽ कि सब आदमीके जैसन होइ छै, मुदा अहाँके नहि पता यऽ कि गरीब आदमीके इज्जतके सिवा कुछ नहि होइ छै ओकरा पासमे। हम गरीब छी, मेहनत मजदूरी भले करै छी, मुदा हम एहन तरहके कदम नहि उठा सकै छी। अरे तू किया ई बात सोचै छै? आँय, गरीब छै तऽ की? आँय, तू हमरा से प्यार करबही ना, तू हमरा संगे रहबही ना, तऽ तोरा ई खेतीमे खटै नहि पड़तौ। ई जे धान काटे ला जाइ छी से धान नहि काटे पड़तौ, नहि बुझले? मालिक। अरे एनी टाइम, एनी टाइम तोरा चारि चक्कामे घुमेबो, चारि चक्कामे। नहि मालिक, एहन गलती हम नहि कऽ सकै छी। हिनका नहि पता यऽ कि हम गरीबके बेटी छी। अगर कनिको थोड़ा सा गलती कऽ लै छियै तऽ सारा समाज हमरा सबके ऊपर अङ्गुल उठाबैवला भऽ जाइ छै। अरे उएह तऽ कहै छियौ, तू गरीब छै, तोरा अमीर जल्दी बना देबो, अमीर जल्दी। नहि, जे खुशी इंसानके भगवान नहि देलखिन ओ इंसान की देथिन? अगर हमरा किस्मतमे हेतै ने मालिक, तऽ जरूर ने एक ने एक दिन हमहूँ अमीर बनबै। तू मुदा बात किया ने मोड़? मालिक बात छोड़ किया ने देथिन मोड़? हमरा। हाँ? जा। तू बात सुन ना, कतऽ मालिक भागै छै? मालिक हमरा छोड़ देथिन। तू कतऽ भागै छै? मालिक तू कतऽ भागै छै? मालिक हमरा छोड़ देथिन मालिक। तोरा जे कहलियो से मुँह कर बात तू, बुझले? तू झूठे के तू मालिक ई हमरा धान छोड़ सब दे। काटे ला जाइ छै। हाँ, एते खूबसूरत चेहरा लऽ के तू धान काटबी, स्क्रैच लागि जेतौ तब? हाँ? नहीं मालिक, छोड़ो हमरा, जाय दे। छोड़ो, छोड़ो हमरा। कोई छी भैया, भैया छोड़ दियो हमरा। अरे मालिक बाप, देख लियो अहाँ सब। रे बाप। देख देख लिया, खींच ली। मुखिया के निकाल नहीं दो। हाय हाय, छोड़बा। कथी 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 ई के मालिक? चश्मा पहले खोल। अहाँ चश्मा कते बेशरम छियो? हाँ? आँय? बेशरम इंसान, अहाँ कनिको शरम नहि भेल? मुखिया के नाम पर कलंक है। कनिको लाज नहि होइया? ई पूरा समाज मिल कऽ, पूरा पंचायत के लोग अहाँके हर बेर जीता कऽ आ प्रतिनिधि के रूप में अहाँके जीता दैया। आँय, आइ हम मुखिया बनि जाइ छी आ एहन शिक्षा एकटा बेसहारा लड़की के अहाँके पास में देलियै। चुप। आँय, जे एकरा कोनो रोजगार लगा देबै, ओकरा संगे शोषण और दमन। बोतले करे त भैंस डूब के मर जाओ पानी में। लागेला, अभी शर्मो नहीं लगे है। सब दमंगागिरी निकल जात अहाँके मुखिया वाला कतेक अहाँ कुर्सी पर करेक्टर बैठ के हीन छी? दमंगिरी नहि आँय? देखभाल करियो। कते करेक्टरहीन छी अहाँ यौ? इएह शिक्षा छै अहाँके? हम सब अहाँके जे भगवान के रूप में मानै छी, जे मालिक छथुन, काज करबै तऽ दूगो रोटी के सहारा हेतै। आँय, आ उल्टल अहाँ सब एहन काज करबै? हम गरीब मजदूर कहाँ जेबै बुझियौ, कहाँ जेबै हम सब? अहाँके भगवान के रूप में हम सब मानै छी आ से यहाँ एहन करेक्टरहीन निकलली। कनिको विचार भेल जे एकटा गरीब के ई बेटी है, एकर जिंदगी केना बसतै? देखियौ, दिमाग से लगाइयो बात, केना एकर जिंदगी बसतै? कोई शादी करतै एकरा से? यदि ई बात सुन लेतै लोग तऽ आँय, बहुत बड़ा गलती करै छै मुखिया जी, बहुत बड़ा गलती करै छै अहाँ, बुझलहुँ कि नहि? पाइ कौड़ी भऽ जाइके मतलब ई नहि कि गरीबके धिया पुता कोनो काज के नहि, ओकरा संगे जेना मन तेना कऽ दियौ। हम सब इज्जत ला मरै छी, इज्जत ला। सही बात। बुझलहुँ कि नहि? जेना अपन माय बहिन अनते सबके ना माय बहिन होय है, अपन इज्जत इज्जत आ दोसर के इज्जत ना है उघार। शर्मो नहि आबै छै एको रत्ती मुखिया बने मुँह मुखिया के देखी ने नाम पर केहन। कनक छै। चलू दाइ चलू। चल चल बुझ चल। हमरा यहाँ के पास काज करे के जरूरी नहीं है, बुझले कि नहीं? हमहूँ सब बहुते नहि मालिक करबै। भेट जेतै। कोई नहि खेलतै, जा। कोई जा, नहि करत जा यहाँ जा काम। जा। चल जा चले। हमहूँ सब नहि चलू। काज करबै। देख लेलिए अहाँ सब, एहन एहन लोभ दिए वाला, एहन एहन दरिद्रता इंसान अभी भी अपना समाज में जिंदा छै। मुदा अहाँके सोचैके यऽ कि हम कोन रास्ता चुनू, गलत या सही। पता यऽ, इज्जत से बढ़िकऽ कुछ नहि छै, इज्जत से प्यारा पैसा नहि छै। अगर गरीब छी, मजदूरी करै छी, तऽ ई कोइ बड़का बात नहि छै। अहाँ सन सन बहुते मजदूर छै। ककरो लोभ लालचमे बिल्कुल नहि पड़ब। पता यऽ, जे इज्जत इंसानके एक बार चलि जाइ छै, ओ वापस नहि मिलै छै। तऽ हम अहाँ सबसँ विनती कऽ रहल छी कि जहिना हम हुनका बातमे नहि फँसलियै, हुनका बहकाबऽमे नहि एलियै, हुनका लोभमे नहि एलियै, तहिना अहूँ सब कोशिश करब कि ककरो बातमे, ककरो बहकाबऽमे नहि आयब। जे भगवान किस्मतमे दै छथिन आ लिख देने छथिन, ओ एक दिन नहि एक दिन अहाँके साथ जरूर हेतै। या गलत होइके रहतै तऽ होबे करतै, अमीर बनैके रहतै तऽ बनबे करबै, आ गरीब लिखिकऽ भेजने छथिन तऽ ओहिमे अहाँ खुश रहू। केकरो लोभ आओर लालचमे बिल्कुल नहि फँसू। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढेरवा।